नमस्कार, अहाँ देख रहल छी मिथिला समाचार ऑन the YouTube live. जेनाकि कहने रहौं आओर आइ जे छै से 8 तारीख छै आओर जम्मू एंड कश्मीर सङ्गे हरियाणाके जे छै चुनावके आइ काउंटिंग छै। तऽ पहिला रुझान जे सामने आयल हँ हरियाणासँ 8 गो सीटके, 8 गोमे सँ 5 गो पर अहाँके बी जे पी आओर 3 गो पर कांग्रेस आगू चलि रहल छै। जम्मू कश्मीरके बात करी, 3 गो सीटके रुझान आबि रहल छै सामनेमे। 8 बजेसँ वोटिंग स्टार्ट है, लेकिन जहाँ तक हरियाणाके बात करू, सैनीके बयानके बात करू या कांग्रेसके बयानके बात करू, तऽ दुनू पार्टी अपन अपन जीतके जे छै से पलमे, लेकिन शुरुआती रुझानमे दुनू काटि कऽ 5-4 भऽ गेलै हँ। हरियाणामे जे छै से फेरसँ 9 गो सीटके एलै रुझान, जाहिमे सँ 5 प्लस 4के नोट आबि गेलै हँ। हिसार सीटसँ रुझानमे निर्दलीय सावित्री जिंदल आगू चलि रहल छै, जेकि सावित्री जिंदल पहिने बी जे पी सँ रहथि आओर निर्दलीय रहल छै, ओ सावित्री जिंदल आगू चलि रहल छै। लेकिन जम्मू एंड कश्मीरके यदि बात करू तऽ जम्मू एंड कश्मीरमे अहाँके 3 गो सीटके एलै हँ 90 गो सीटमे सँ, जम्मू एंड कश्मीर 90 गो प्लस हरियाणामे अहाँके 90 गो, दुनू जगह छै 46-46 गो बहुमत चाही दुनू भी पार्टीके लेल। लेकिन यदि मुख्यमंत्री सैनीके लगातार सुबहसँ यदि बात कयल जाउ, जैसे मन्दिर गेलथि पूजा केलथि, तऽ लगातार ओ अपन बयान दऽ रहल छथिन जे हमसब तेसर बेर वापस बी जे पी के सरकार आबि रहल छै, ओ देखैवला बात हैत। लेकिन सरकार फेरसँ हरियाणाके बात करू, फेर 7 5 12 गो सीटके रुझान एलै हँ, 12 गोमे 5 गो बी जे पी आओर 7 गो जे छै से कांग्रेसके। तऽ लगातार ई चीज बढ़ि रहल छै। जम्मू कश्मीरोके 90 गो सीट छै। जम्मू कश्मीरमे कहने रहौँ हमसब पिछला वीडियो जे छै जम्मू कश्मीरमे जे 370 आर्टिकल हटलाके बाद अहाँके 10 सालके बाद चुनाव भऽ रहल छै। लेकिन वएह हरियाणामे अहाँके जे छै लगातार 2 बेरसँ बी जे पी के जे छै से अहाँके जीत रहल छै। 10 साल तक बी जे पी के शासित राज्य रहै आओर तकर बाद एहि बेरका की हेतै, जहाँ तक बात कए रहल छी एग्जिट पोलके बात कयल जाय, हमहूँसब जे जे हिसाबे जे छै से अहाँके बी जे पी के ओहिठमा लॉस छै। लेकिन एखनो जे छै से मुख्यमंत्री जे बयान दऽ रहल छथि कहीं ने कहीं ओहि मायने रखै छै कि नहि हमसब जे छै से जीत रहल छी। तऽ ई 1 से 2 आधा से 1 घंटामे रुझानसँ तकर बाद अहाँके लगभग अप्रोक्सली 10 से 10:30 11 बजे तक लेटेस्ट जे छै से पूरा क्लियर कट भऽ जेतै। सीट वाइज यदि बात करी तऽ अहाँके निर्दल प्रत्याशी देवेंद्र कादिनी सेहो आगू चलि रहल छथि। निर्दलीयके बात करी तऽ हरियाणाके 15 गो सीटके एलै हँ, जाहिमे सँ 5 गो बी जे पी, 10 गो कांग्रेस, आ जम्मू कश्मीरके 5 गोमे सँ 2 प्लस 3, that means कि बी जे पी 2 गो, कांग्रेस 3 गो। तऽ बडगामसँ अब्दुल जे कद्दावर नेता छथि रविन्द्र सैनी नौसारा जम्मू कश्मीरसँ उम्मीदवार छथि, जेकि बी जे पी के कद्दावर नेता छथि। यमुनानगरसँ घनश्याम सराफ पीछे चलि रहल छथि, बी जे पी के घनश्याम यमुनानगरसँ पीछे चलि रहल छथि। फेर 15 गो सीटके एलै हँ, 15 गोमे सँ 10 गो कांग्रेस आ 5 गो बी जे पी। तऽ कहै कि हरियाणा कहीं ने कहीं जाहि हिसाबे कांग्रेस 10 गो क्रॉस कए रहल यऽ, तऽ कहीं ने कहीं एखनो सैनी जे छै से सुबहमे जे छै प्रेस कॉन्फ्रेंस जे मॉर्निंगमे कहलक कुरुक्षेत्रसँ अबै छथि, ओ कुरुक्षेत्रमे छथि आओर लगातार ई जे अपन दावा करै छथिन कि हम बी जे पी के रिपीट जे छै रिपीट जे छै से फेर सरकार बनि रहल छै। लेकिन कहीं ने कहीं एग्जिट पोल तमाम चैनलके एग्जिट पोल कहू प्लस हमरो सबके जे हिसाब आयल रहै, प्लस दैनिक भास्कर हो या रिपब्लिक हो या सी वाइटर हो या अहाँके ध्रुव रिसर्च हो, सब जे छै से पार्टी सब रिसोर्सेज इएह कहने रहै कहीं ने कहीं कांग्रेसके वापसी भऽ रहल छै। देखैवला बात यऽ शुरुआती रुझान फेर 18 गो भऽ गेल हँ, 6 प्लस 12, 6 गो पर बी जे पी आओर 12 गो पर कांग्रेस। तऽ लगातार ई सिगमेंट बढ़ि रहल छै अहाँके हरियाणामे डबलके अन्तर भऽ गेल हँ, 6 गो पर बी जे पी आओर 12 गो पर कांग्रेस, 18 गो के स्टार्टिंग फेजमे एलै हँ, कांग्रेस 12 गो क्रॉस कऽ रहल यऽ। फेर जम्मू कश्मीरके यदि बात करी तऽ 6 गोमे छै, 1 गो निर्दलीय उम्मीदवार, 2 गो बी जे पी, 3 गो कांग्रेस। तऽ अनिल विज अम्बाला कैंटसँ उम्मीदवार छथि, बात कए रहल छी बी जे पी के नायब सैनी आगू चलि रहल छथि। आ सङ्गे सङ्गे जे छै से हम यदि बात करी अहाँके हरियाणाके लाडलासँ, लाडवासँ बड़ा रुझान सामने आयल हँ, लाडवासँ बी जे पी के नायब सैनी आगू चलि रहल छथि, नायब सैनी जे छै से आगू चलि रहल छथि। सङ्गे सङ्गे जे छै से यदि हम फेर 20 गो आबि गेलै हँ फिगर हरियाणाके 90 गोमे सँ, 20 गोमे सँ 12 गो कांग्रेस, 6 गो बी जे पी, 1 गो I N D आओर 1 गो अदर्स। बी जे पी के बढ़िए नहि रहल छै, बी जे पी 6 पर अटकल छै, 20 गोमे सँ 6 गो बी जे पी, 12 गो कांग्रेस, बी जे पी 6 सीट पर डबल के अंतर चलि रहल छै। कहीं ने कहीं ई रुझान कहीं ने कहीं तब्दील भऽ जाइ। जम्मू कश्मीरके 11 गो आबि गेल हँ, 90 गोमे सँ 11 गो, 4 गो अहाँके जे छै से बी जे पी के, 6 गो कांग्रेस। जम्मू कश्मीरके 11 गो सीटके रुझान आयल जाहिमे सँ 4 गो बी जे पी प्लस 6 गो कांग्रेस, पी डी पी 0 आओर अदर्स 0 1। फेर हरियाणामे यदि बात करी तऽ 22 गो भऽ गेलै हँ, 22 गोमे सँ फेर बी जे पी 6 गो यऽ, 22 गोमे सँ 6 गो बी जे पी यऽ, 14 गो कांग्रेस, 1 गो I N D आओर 1 गो अदर्स। तऽ हरियाणामे कहबे केलहुँ जाहि हिसाबे भले मुख्यमंत्री हो या उपमुख्यमंत्री हो या नरेंद्र मोदी लगातार अमित शाह होथिन जे लगातार जाहि हिसाबे जे छै से अपन 3 दिन पहिने अपन चुनावी यात्रा छोड़ि देने रहथिन, जे गुरुगाँवसँ बी जे पी के मुकेश शर्मा आगू जा रहल छथि। तऽ फरीदाबाद होइ जाहि हिसाब वोट परसेंटेज कम भेलै, जेकि जतऽ बी जे पी के गढ़ मानल जाइ छै, लेकिन कहीं ने कहीं जे ग्रामीण एरिया छै ओहिमे अहाँके कांग्रेसके वोट परसेंटेज बढ़लै हँ। लेकिन बी जे पी के यदि बात करी तऽ ग्रामीण एरियासँ बेसी अहाँके फोकस शहरी एरियामे रहै छै। ओहोटा परसेंटेजके यदि बात करी तऽ हरियाणा विधानसभा हो या जम्मू कश्मीरमे हो, जे जम्मूमे बी जे पी के गढ़ मानल जाइ छै, जम्मूमे भए सकै बी जे पी आगू भए जाइ, लेकिन कश्मीरके यदि जाहिठमा जे छै से कांग्रेस प्लस पी डी पी गठबन्धनमे छै। 28 गो पर आबि गेलै। फेरसँ कहू जे बीजेपी 6 8 29 गो भऽ गेलै हँ। 29 गो सीटके रुझान आयल हरियाणासँ। 29 गोमे 7 गो 20 गो बीजेपी, 7 गो आओर अहाँके कांग्रेस 20 गो, I N D एगो आओर एगो अदर्स पर। तऽ लगातार हरियाणामे बढ़ि रहल छै। बीजेपी 6 से एगो बढ़ि कऽ 7 भेल हँ, लेकिन कांग्रेसके 6 के बदलामे से 7के बदला, बीजेपीके 7के बदलामे 23। तऽ लगातार ई स्टार्टिंग फेज छै। रुझान कहीं जे हिसाब बढ़तै, कहबे केलहुँ, 1 से 1.5 घंटाके अन्दरमे पूरा क्लियर कट भऽ जेतै सरकार ककर बनतै। लेकिन तमाम जे छै से बात करी, फेर 7 गो, 23 गो, एगो, एगो, तऽ लगातार हरियाणाके बात करी, 32 गो भऽ गेलै हँ। 32 गोमे से जे छै से 32 गो सीटके रुझान आना स्टार्ट भऽ गेल हँ। शुरुआती फर्स्ट फेजमे 7 गो बीजेपी, 23 गो कांग्रेस आ इंडिया गठबंधन आईएनएलडी एगो आ एगो पर अदर्स। सिरसासँ भलुपासँ आगू जे बीजेपीके उम्मीदवार आगू चलि रहल छथि। सिरसासँ येलो हलुपाके गोपाल कांडा आगू चलि रहल छथि। 32 गो भऽ गेल हँ। फेर 32 गो सीटमे से फेर 23 गो कांग्रेस भऽ गेलै हँ। तऽ कहीं ने कहीं जाहि हिसाबे आगू बढ़ि रहल छै लगातार हरियाणाके रुझान, स्टार्टिंग फेजमे सात तीन गुनाके अन्तर भऽ गेलै हँ। 23 गो प्लस 7, 7 गो बीजेपी आओर 23 गो कांग्रेस। जम्मू कश्मीरके बात करी तऽ 90 गोमे से 15 गो सीट आयल हँ। 7 गो बीजेपी, 6 गो कांग्रेस, पीडीपी एगो, अदर्स एगो। 33 गो भऽ गेल हँ। फेर कांग्रेसके एगो बढ़ि गेलै हँ, 23 गो भऽ गेल हँ। बीजेपी, बीजेपी 8 गो आओर इंडिया गठबंधन आईएनएलडी एगो प्लस अदर्स एगो। फेर जम्मू कश्मीरके बात करै छी हमसभ। 15 गो गेलै हँ। 15 गोमे 7 गो बीजेपी, 6 गो कांग्रेस। तऽ कहीं ने कहीं एहिठमा अहाँके जम्मू कश्मीरमे बीजेपी आगू चलि रहल छै। 15 गो सीटके रुझानमे स्टार्टिंग फेजमे 7-6 भए रहल छै। 7 गो अहाँके बीजेपी प्लस 6 गो अहाँके जे छै से कांग्रेस। पीडीपी एगो पर सीट पर आगू चलि रहल छै, निर्दलीय उम्मीदवार एगो सीट पर। हरियाणाके बात करी, फेरसँ हरियाणाके बात करी तऽ पंचकुलाके सीट हो या 86के 3 गो सीट हो या पंचकुलाके सीट हो या अहाँके कुरुक्षेत्रके एरिया हो या गुड़गाँवके एरिया हो, तऽ पानीपतके 4 गो सीट छै, प्लस सांबाके 3 गो सीट छै। टोटल कॉन्स्टिट्यूंसी सांबाके 3 गो प्लस पानीपतके 4 गो। हरियाणाके 33 गोमे सँ फेर 22 गो पर कांग्रेस टिकल छै आओर 9 गो पर बीजेपी, इंडिया आईएनडीए ओपनिंग केलकै एगो गो। बीजेपी के आरती सावे आगू चलि रहल यऽ, प्लस अदर्समे निर्दलीय उम्मीदवार अटेली से आरती राव आगे जा रहल छथि। संगे संगे जे बात करियै फेरसँ जम्मू एंड कश्मीरके, 16 गो, एगो बढ़ल हँ। 16 गो, 6 गो कांग्रेस, 7 गो बीजेपी। 6 गो कांग्रेस, 7 गो बीजेपी। जम्मू कश्मीर 16 गो रुझान आयल हँ, 6 गो कांग्रेस प्लस बीजेपी 7 गो। हरियाणा 33 गो पर टिकल यऽ। 33 गो, 90 गोमे से 33 गो रुझान आयल, जाहिमे 21 गो कांग्रेस, कांग्रेस आब 24 गो भऽ गेल, फेर बीजेपी 10 गो। तऽ डबलके हमेशा अन्तर त्रिगुना छलै। 7 21 रहै, फेर जे छै से बीजेपी 3 गो अपन बढ़ल आगू, 10 गो भऽ गेलै। 36 गोमे सँ 36 गो से 33के बदला 36 भऽ गेलै। 36के जे स्कोर यऽ, जाहिमे 24 गो कांग्रेस, 10 गो बीजेपी, आईएनडीए एगो आओर निर्दलीय। जुलानासँ कांग्रेसके विनेश फोगाट आगू चलि रहल छै, जे ओलम्पिकके कहबे केलहुँ। विनेश फोगाट जे कि कांग्रेससँ प्रत्याशी रहथि, ओ अहाँके आगू चलि, जुलानासँ विनेश फोगाट आगू जा रहल छथि। जुलानासँ कांग्रेसके विनेश फोगाट आगू चलि रहल छै। जुलाना सीटसँ कांग्रेसके विनेश फोगाट आगू चलि रहल छथि। कांग्रेसके भूपेन्द्र सिंह हुड्डा आगू चलि रहल छथि। गाड़ी से सामपली कोलई सीट से आगू चलि रहल छै गड्डी सब बीजेपी। फेर हरियाणाके 38 गो के रुझान आबि गेल हँ। 38 गो मे भूपेन्द्र सिंह हुड्डा सेहो आगू चलि रहल छथि। 38 गो भऽ गेल हँ, 10, 26, 1, 1। 10 गो बीजेपी, 26 गो कांग्रेस, इंडिया गठबंधन आईएनडी एगो और अदर्स एगो। फेर जम्मू कश्मीर के 18 गो को स्टार्टिंग भेल हँ। 5 प्लस 10 कांग्रेस प्लस पीडीपी एगो और अदर्स 2 गो। जुलाना सीट बहुत ही कहीं ने कहीं मायने रखै छै कांग्रेस के लेल। विनेश फोगाटके जे हिसाब मैदानमे उतारलकै, तऽ विनेश फोगाट जे छै से ओहिठामसँ आगू चलि रहल छथि। गुड़गाँवमे चारि गो सीट छै। चारि गो सीटके मे से बीजेपी एगो सीट पर आगू चलि रहल यऽ, कांग्रेस 2 गो पर आ निर्दलीय उम्मीदवार एगो पर। गुड़गाँवके चारि गो सीटके गांधीबली बात करी, कांग्रेसके एगो आओर बीजेपी एगो। फेर हिसारके 7 गो सीट छै। हिसारमे 2 गो बीजेपी आगू चलि रहल यऽ, कांग्रेस एगो, अदर्स 0 0। हिसारके 7 गो। जम्मूके बात करी, 11 गो सीटके मे 11 गो सीटके मे से 2 गो के रुझान एलै हँ, जाहिमे से छै दुनू गो बीजेपी आगू चलि रहल यऽ। कठुआके बात करी, 6 गो सीट छै, लेकिन कोनो आगू एखन रिजल्ट नहि आयल हँ। इज्जरके बात करी, इज्जरमे चारि गो विधानसभा छै, चारू गो सीट एखन पेंडिंगे, कोइ आगू छै। फेर कांग्रेसके बात करी तऽ फेरसँ बढ़त भऽ गेलै हँ कांग्रेसके, 23के बदलामे 30 भऽ गेलै हँ। फेरसँ हरियाणामे फेरसँ बहुमतके आसपास कांग्रेस नजर आबि रहल यऽ। कांग्रेस 30 गो, बीजेपी 12 गो, अदर्स एगो, आईएनएलडी एगो। 48 गो भऽ गेल हँ। फेर मतलब डबल, हमेशा डबल तिगुनाके अन्तर छै बीजेपीमे कई हिसाबमे। मुख्यमंत्री के अखनो दावा रहै 10 मिनट पहिने जे हमसब सरकार बनायब। ई तऽ मालूम पड़ै रुझान कहीं तब्दील भऽ गेलै तऽ फेरसँ 3 गुना के अंतर छै। बीजेपी 12 गो, कांग्रेस 34 गो, कांग्रेस 30 गो सीट क्रॉस कऽ गेल हन। कहीं कहीं बहुमत 48 गो के आबि गेल हन, 50% के रिजल्ट आबि गेल रुझान। 48 गो में से 34 12 34 गो पर कांग्रेस भऽ गेल हँ, बीजेपी 12 गो। हरियाणासँ 48 गो क्लियर कट फिगर आबि गेल हरियाणामे। I N D A के 1 सीट पर, निर्दलीय 1 सीट पर, 12 गो पर बीजेपी, 34 गो पर कांग्रेस। 48 गो सीटके जे रुझान आयल जेकि सरकार बनैके लेल 46 गो सीट चाही, लेकिन 48 गो जे अखन तक रुझान आयल हँ 48 गोमे सँ 34 गो कांग्रेस आ 12 गो बीजेपी, अदर्स 2 गो, आगू निर्दलीय उम्मीदवार सेहो 2 गो आगू चलल छै। जम्मू कश्मीरके बात करी 22 गो सीटके रुझान आयल, 22 गो मे सँ 9 गो कांग्रेस, 9 गो 10 गो कांग्रेस भऽ गेल हँ, 9 गो बीजेपी, पीडीपी 1 गो और निर्दलीय उम्मीदवार 2 गो। कहीं ने कहीं जम्मू एंड कश्मीर निर्दलीय फिगर रखते, निर्दल आगू बढ़ते, ओ मालूम पड़त धीरे धीरे। तऽ जाहि हिसाबे जम्मू कश्मीरमे 10 सालके बाद इलेक्शन भेलै हँ, तऽ एहिसँ मालूम पड़ैए जे परसेंटेजके बात कहू 63.88% अहाँके बात जम्मू कश्मीरके 30 गोमे सँ एन सी पी 14 गो, पी डी पी 1 गो, बीजेपी 12 गो, निर्दलीय उम्मीदवार 3 गो। जम्मू कश्मीरके 30 गो फिगर क्रॉस भऽ गेल हँ, जाहि हिसाबे 10 सालके बाद इलेक्शन भेलै हँ 370 हटलाके बाद। आओर हरियाणाके बात करी तऽ हरियाणामे लगातार अहाँके डबल 2/3 के 2.5 गुना अन्तर चलल छै। अहाँके 35 गोमे सँ 11 बीजेपी, 21 पे कांग्रेस भऽ गेल हँ। 51 53 53 भऽ गेल हरियाणा, 53 सँ 53 गो भऽ गेल हरियाणाके, 53 गो के रुझान आबि गेल हँ, जाहिमे 13 गो बीजेपी आ अहाँके 36 गो कांग्रेस, I N D A 2 go, 1 गो सँ 2 गो बढ़लक, निर्दलीय उम्मीदवार 2 गो। गांधी से सामपल्ली से आगू चलि रहल छथि। संगे संगे जे बात कांग्रेस भूपेन्द्र सिंह हुड्डा आगू चलि रहल छथि, जलाना सीटसँ जे छै से अहाँके दिनेश फोगाट आगू चलि रहल यऽ। जम्मू कश्मीर कांग्रेस 10 गो प्लस को सीट को आगू चलि रहल यऽ। जाहि हिसाबे जम्मू कश्मीरमे फाइट टू फाइटके मुकाबला रहै तऽ कहीं ने कहीं वएह देखा रहल यऽ, लेकिन नहि देखा नहि रहल यऽ कि डबलके अंतर भऽ गेलै हँ। बीजेपी 5 गो, 11 गो कांग्रेस, 19 गो में से। लेकिन हरियाणाके बात करू 53 गो में से 36 गो अहाँके कांग्रेस आ प्लस बीजेपी 16 गो। 56 गो क्लियर कट 90 गो में से 56 गो क्लियर कट आबि गेल हँ, जाहिमे जाहिमे से जे छै से अहाँके 56 गो अहाँके 58 गो भऽ गेल हँ। 58 गो में से 38 गो कांग्रेस आ 16 गो BJP, I N D A 2 go plus others. हरियाणामे कांग्रेस 36 गो 38 गो सीट भऽ गेलै हँ। हरियाणामे बीजेपी 13 गो सीट 16 गो सीट भऽ गेलै। हरियाणामे 16 गो सीट बीजेपी आ प्लस 38 गो कांग्रेस, 38 गो। तऽ कहैके मतलब जाहि हिसाब मुख्यमंत्री जे छै से अहाँके लगातार अपन बयान दैत रहै तऽ लगातार ई चीज कहैत रहै जे हमसब तेसर बेर अहाँके आबि रहल छी, लेकिन लागि नहि रहल छै। जाहि हिसाबे अन्तर छै अहाँके 58 गो सीट गो में सँ 38 गो अहाँके कांग्रेस, 58 में सँ 38 गो कांग्रेस, 16 गो बीजेपी प्लस अहाँके 2 गो I N D I N L D आ प्लस 2 गो अहाँके निर्दलीय। निर्दलीयमे अदर्समे कहि सकै छी भए सकै ओ आम आदमी हो या जे जे पी हो। तऽ गुड़गाँवके 4 गो में सँ कांग्रेस 1 गो, कांग्रेस 2 गो, बीजेपी 1 गो। जम्मू कश्मीर के 27 गो फिगर आबि गेल, 27 गो में से 10 बीजेपी, 14 कांग्रेस, पीडीपी 1 गो, अदर्स 2 गो। हरियाणा 60 गो क्रॉस भऽ गेल हँ, 60 गो में से 39 गो कांग्रेस, 17 गो बीजेपी, अदर्स 2 go, I N D A 2 go. Aditya Chautala आगू चलि रहल छथि। इल्जार से कांग्रेस के जे छै से भूकल आगू चलि रहल छथि। फेरसँ हरियाणा अहाँके 60 गो में से जे छै से 17 गो बीजेपी आ 39 गो कांग्रेस। तऽ कहीं ने कहीं जाहि हिसाब रफ्तार बढ़ि रहल छै अहाँके कांग्रेसके, फेर 36 गो सँ 38 गो भऽ गेलै हँ। हरियाणाके 60 गो में से 90 गो, 90 गो में से 60 गो के रिजल्ट आबि, मतलब रिजल्ट नहि कहि सकै छी एखन अहाँके एग्जिट मतलब कि शुरुआती रुझान कहि सकै छी जे फर्स्ट लॉट करै छै, जाहिमे अहाँके रहै छै बैलेट पेपरके, ओहि बैलेट पेपरमे जे छै से अहाँके लगातार कांग्रेस अपन बढ़त बना रहल छै। 38 गो भऽ गेलै हँ अहाँके 90 गो में सँ कांग्रेसके, 60 गो के स्टार्टिंग फेजमे आयल हँ 90 गो में सँ। जम्मू कश्मीरके बात करी तऽ जम्मू कश्मीर 90 गो में 27 गो के फिगर एलै हँ, जाहिमे 27 गो में से 10 गो बीजेपी और 16 गो कांग्रेस, पीडीपी 2 गो, निर्दलीय 1 गो। तोशाम से श्रुति चौधरी आगू चलि रहल छथि, श्रुति चौधरी बीजेपी से छथि, ओ आगू चलि रहल छथि। जम्मू कश्मीरमे 14 गो सीट पर छै से अहाँके कांग्रेस पर बढ़त बनायल। जम्मू कश्मीर बीजेपी से 10 गो सीट पर आगू चलि रहल छथि। हरियाणामे 61 गो के फिगर आयल हँ, 61 गो में से फेर से बीजेपी ओतबी 18 गो और 39 गो अहाँके जे छै से अहाँके कांग्रेस, I N D A 2 go, others 2 go. बहुमतके करीब एहि दुआरे कहि सकै छी किएकि 39 गो भऽ गेल जादू, अगर 9 गो सीट दूर छै कांग्रेसमे। रुझान रुझान छै स्टार्टिंग फेजमे, देखैवला बात यऽ कि आधा एक घंटामे पूरा फिगर क्लियर भऽ जायत। 61 गोमे सँ 39 गो भऽ गेलै कांग्रेसके, आब 7 गो सीट चाही। 40 गो भऽ गेलै कांग्रेसके, 62 गोमे सँ 40 गो कांग्रेस आगू चलि रहल छै। 62 गोमे सँ 40 गो, 62 गोमे सँ 40 गो कांग्रेस। जम्मू कश्मीरके 27 गोके बात करी तऽ 27 गोमे सँ अहाँके 10 गो बीजेपी आओर 14 गो कांग्रेस, पीडीपी 2 गो, निर्दलीय 1 गो। कहबे केलहुँ विधानसभा 2024 के इलेक्शनके फर्स्ट लोकसभा इलेक्शनके बाद जम्मू कश्मीर विधान आओर अहाँके छै हरियाणा, तकर बाद 2 गो स्टेट आओर बचल छै एहि फेजमे, अहाँके महाराष्ट्र प्लस झारखण्ड। तऽ जाहि हिसाबे लगातार रैली भऽ रहल छै महाराष्ट्र प्लस झारखण्डमे, देखैवला बात है कि केकरा सरकार छै। लेकिन एखन जे तत्काल जे फिगर आबि रहल छै बीजेपीके लिए लॉस भऽ रहल छै। हरियाणामे 10 सालसँ सत्ता रहै हरियाणामे, लेकिन बीजेपी ओहिठाम जा रहल छै आउट आउट ऑफ क्लीनमे। अहाँके 62 गो भऽ गेल हँ, 62 गो हरियाणाके, 90 गोमे 62 गोके रुझान आयल, 62 गोमे 18 गो बीजेपी, 40 गो कांग्रेस, इंडिया 2 गो, अदर्स 2 गो। 62 गो हरियाणाके क्लियर कट आबि गेल फिगर, 62 गोमे 40 गो कांग्रेस आओर 18 गो बीजेपी, 2 गो आईएनडी प्लस 2 गो निर्दलीय उम्मीदवार। बहुमत से मात्र 6 गो से दूर छै, किएकि अभी कहलहुँ 46 गो चाही अहाँके सीट, अहाँके रुझानोके हिसाबसँ ने सीटके हिसाबसँ 46 गो अहाँके चाही। जम्मू कश्मीरके बात करी फेरसँ, जम्मू कश्मीर 90 गोमे सँ 38 गो यहाँ फिगर, 38 गोमे सँ 15 गो बीजेपी, 39 गो भऽ गेलै हँ, 90 गोमे सँ फिगर एलै हँ। 39 गो फिगरमे बात करी तऽ 39 गोमे सँ 15 गो बीजेपी आओर 20 गो कांग्रेस, 3 गो पीडीपी आओर 1 गो निर्दलीय। आओर 63 गो बात करी हरियाणाके, 63 गो फिगर एलै हँ, 63 गो विधानसभाके 63 मे सँ 18 बीजेपी, 40 कांग्रेस। 18 17 18 से आगू बीजेपी बढ़िए रहल छै, बीजेपी में 18 गो सीट पर, आ अदर्स 2 गो के बात करी, अदर्स 3 गो के करी। जाहि हिसाबे रुझान आबि रहल छै ओ कहीं ने कहीं जीत में तब्दील होय तखने मालूम पड़ि सकैए। एखन शुरुआती आधा से 1 घंटा में क्लियर भऽ जायत फिगर, जेनाकि हमसब कहलियै रहौं हरियाणा में 62 गो के रुझान आबि 63 गो भऽ गेल हँ, 63 गो में से 18 गो बीजेपी, 40 गो कांग्रेस, आईएनडी 2 गो, अदर्स 3 गो। आ जम्मू कश्मीरमे 42 भऽ गेल हँ, जम्मू कश्मीरमे बहुत बड़ा 42 भऽ गेल हँ, 42 गोमे 15 गो बीजेपी आगू चलि रहल छथि, 20 गो कांग्रेस पर, पीडीपी 3 गो, निर्दलीय 4 गो। लेकिन लगातार जे हिसाबे कैंप भेलै जम्मू कश्मीरमे, कैंप भेलै या 370 हटलाके बाद कैंप भेलै, ओहिठाम कहीं ने कहीं बीजेपीके बेनिफिट नहि देखा रहल छै। जाहि हिसाबसँ शुरुआती रुझान छै कहीं ने कहीं ओहोठाम कांग्रेसके या गठबंधनके जे छै सरकार आगू चलि रहल छै। जाहि हिसाबे ओहिठाम गठबंधन भेलै नेशनल कॉन्फ्रेंस संगे, नेशनल कॉन्फ्रेंसके अमर अब्दुल्ला संगे, आओर संगे संगे कांग्रेस प्लसके फेर बात करी तऽ 20 गो पर टिकट 42 गोमे सँ आओर जम्मू कश्मीरमे, आओर 63 गो अहाँके हरियाणामे भेलै हँ फिगर, 63 गोमे सँ फेर 18 19 18 रहै बीजेपी, 19 भऽ गेलै, 39 कांग्रेसके 1 गो सीटके फेर लॉस नीचाँ भए गेलै हँ 39 गो सीटके। तऽ शुरुआती रुझानमे इएह बता रहल छै कांग्रेस 39 40 गो पर छलै, 18 19 गो पर बीजेपी आगू चलि रहल छै, फेर 19 भऽ गेलै बीजेपीके, 39 गो भऽ गेलै हरियाणाके। फेरसँ हमसब भेटै छी किछु कालमे, जाहि हिसाबे फिगर एतै फेर 90 गो के फेर हमसब लाइव अबै छी। धन्यवाद।